हम छी दीपा मधुबनी सँ, अहाँ सब गोटे के अपन छोट छिन वीडियो में स्वागत करै छी। हम मिथिला देखियौ एखन अंश के स्कूल आयल छी। अंश केहन लागि रहल है कहियौ तऽ? अंश नीक लागि। आइ अंश के रिजल्ट छै, ओकर पीटीएम छै। केहन लागल? नीक लागल। देखियौ अंश के हम कहै छियनि हमेशा जे रिजल्ट चाहे जे भी होइ, इंसान के हमेशा नीक इंसान बनबाक चाही। और हमरा ई अइ कि रिजल्ट में मार्क्स जे हेतै, लेकिन अंश जे छै से पहिलेसँ नीक कऽ चुकल छथि। एहि लए जे पैंडेमिक एखन कनि दिन पहिले जे हमरा से जुड़ल छथिन, जे भेल छलै घरमे सिचुएशन, ओहि सिचुएशन मे भी अंश बहुत नीक तरीका से रहलखिन, तऽ ओ एक असल परिणाम और रिजल्ट छै ने, बुझलियै? स्कूल में प्रवेश कऽ गेल छी। 10 बजे से पीटीएम स्टार्ट छलै और आज मम्मी पापा जी के छोड़ल राजनगर सेहो जाके छलै ने, किएक तऽ पापा जी आब ठीक छथिन, हुनका तबियत खराब छलनि है, बीपी हाई के वजह से नाक से बहुत बेसी ब्लीडिंग आबि गेल छलनि आइ से 1 सप्ताह पहिले। तऽ 1 सप्ताह से मम्मी पापा जी मधुबनीये में रहथिन, डॉक्टर रेस्ट में रहला कहने रहनि और डॉक्टर के देख रेख में। अहाँ सब एनाही आशीर्वाद बनेने रहब, किएक तऽ बैक टू बैक बहुत रास प्रॉब्लम सब आबि रहल छै हमर फैमिली में, लेकिन हम सब ओकरा पार कऽ के आगाँ बढ़ि रहल छी। बहुत सुंदर रंगोली छलैया एतऽ बनायल। एहिठमन हमसब रंगोली देखैत अंदर कक्षा में जतऽ रिजल्ट भेल वाला ओतऽ जा रहल छी। और ये अंश के खुशी देखियौ। रिजल्ट लेलहुँ और हमेशा के तरह अंश के प्रिंसिपल से भेंट केलहुँ, जे कि डॉक्टर भारती झा छथि, और भेंट केला बाद हुनका से ब्लेसिंग आशीर्वाद लेला बाद विदा भऽ गेल। रिजल्ट भेट गेलै अंश के और रिजल्ट अहाँ सबके नहीं देखा है प्राइवेसी पर्पज से, एहि दुआरे अंश बहुत नीक केलथि है, एक्सपेक्टेशन उम्मीद से बेसी नीक केलथि है, बट प्राइवेसी ले रिजल्ट नहीं देखा रहल छी, किएक तऽ हमरा मानना ये कि बच्चा के स्कूल में हाँ जे नहीं ई छै ना जे अहाँ अगर कोनो बच्चा के रिजल्ट ना सामने में सबके आबै छियै तऽ बाकी बच्चा के भी प्रेशर क्रिएट होइ छै और ओहि बच्चा के भी प्रेशर क्रिएट होइ छै। और हम अपन अंश के ई बिल्कुल भी प्रेशर नहीं देबऽ चाहै छियै। हम चाहै छी अंश जे केलखिन हँ और नीक करथिन, या हमर और अंश के दुनू के लक्ष्य ने। अंश कहाँ छै? तऽ देखेबे ने करै छी से बात। तऽ अहाँ सब आशीर्वाद दियौ जे अंश और बहुत नीक करैत और एनाही करैत रहैत। एकर बाद जे छै से हमसब एलहुँ हँ नर्सरी में, देखबै छी। एकटा ने उजरा देने रहे, की नाम छलै? इंद्रकमल समथिंग। हाँ हाँ, ओ हमर बड नीक पकड़ायल है, बड नीक देलहुँ हँ अहाँ फूल। हैं ओ हमरे सास ससुर छथिन। बेसी के दाम लगा देबो। कथी लेबै? हाँ। कोन अहाँ कहल? काल्हि खुनी जे हम गंधराज लेन के फोटो देने रहियै, ओ देखियौ ओकर गाछ हैया छै, एहिमे एखन छोट छोट छै। गंधराज छलै जाहिमे बहुत गोटे के कमेंट आयल छलनि हेँ, पूछने छलखिन हेँ जे कतऽसँ लेलियै अहाँ गंधराज, तऽ हम पोल स्टार नर्सरीसँ लेने छी, पोल स्टार स्कूलके बगलमे जे नर्सरी यऽ। तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके जे जेबे करब तऽ ओकर जवाब देब। देख लियौ इएह गाछ छै, देखलियै?